बॉलीवुड के अभिनेता सलमान खानक नवका फिल्म सिकंदर के ट्रीजर रिलीज भऽ चुकल अछि। यूट्यूब चैनल नाडियावाला ज्ञानडस पर हुनकर पहिल ट्रीजर रिलीज भेल अछि, जाहिमे देखायल गेल अछि कि सलमान खान अपन एक्शन देखा रहल छथि। मारि पीट वाला सीन सब ओहि ट्रीजर में देखायल गेल छै। एहि फिल्म के निर्देशक ए आर मुरुगादास छथि। एहि फिल्म में सलमान खान संगे प्रमुख भूमिका में रश्मिका मंदाना रहल छथि। रश्मिका मंदाना के हाले में पुष्पा 2 आयल छलै आ सलमान खान के किछु वर्ष पहिने टाइगर 3 आयल छलै। हिनकर सबके जे कॉम्बिनेशनमे फिल्म बनि रहल छै, हिनकर सबके फिल्मके जे केमिस्ट्री छै, बहुतो दर्शक सबके नीक लागल छै आ सलमान खानके फैन फॉलोइंग जे छै, हुनका सबके बहुत बेसी प्रतीक्षा छै सिकन्दर फिल्मके लऽ कऽ, किएक तऽ ओ फिल्म जल्दी निकालै नहि छथि या आ निकालै छथि तऽ बहुत नीक आ बहुत बढ़िआँ निकालै छथि, से हुनकर दर्शक सबके कहब रहल छै।